आइए अखाड़ महीना है, सौंसे गाँव रोपनी चले है। जन के हाहाकार है, लोग के जन नहीं भेटै छै जे खेत रोपाओ। एते मुश्किल भऽ गेलै अभी के समय में। आ अहाँके काम धंधा नहीं भेटैया जे बैसल रहै छी आ सदिखन खैनी रगड़ि कऽ खाइत रहै छी। पूरा खैनी के स्वादे खराब कर दे। हम जब काम मांगे लगी हैं, काम आते हमरा लगे चल के एते सुंदर देह बना के जब लोग के आगे हो बाबू भैया हो काका हमरा काम दादा कथी। हाँ, अहाँ तो 10 बीघा वाला के बेटा छी, अहाँ के कोन कमी है? बीघे वाला से होय है हैं? जूरे है ना सोहरल जाए। पूरा खैनी के स्वाद खराब कर देली हमरा। अबे करते जकरा बेगरता होते से खोजते। हम जाइ छी कादुन काम मांगे, अहीं कैलन से जाइ छी। मर्दावा रहते घर में बैठल, मौगी जाते काम कर तो एना करू। हमर साड़ी आ चूड़िया अहाँ पहिरलू, हम अहाँ के धोती आ कुर्ता पहिर के जाइ छी काम कर। ए कामो करे लागी कपड़ा पहिरे पड़ते ना। बिलटौआ छ हो बिलटौआ। 10 बीघा वाला के बेटा है, बोली त तेहन निकलै छै। बिलटौआ बिलटौआ छ हो। ए मालिक जाऊ न बजबे है। अहाँ जाइयो ना मालिक, ना हमही जाइए। केहन करम भाग में सटि गेल से नहीं जाए। की कहै छी मालिक? हमरा घरे आइ हो बिल्टू, देखै छियै दुनू प्राणी घरे में छा, खेत रोपनी भऽ रहल छै। आँय काम धाम नहि है की? हम अहाँके खेत में काम करऽ वाला जन बुझै छी? आँय कथी है, हम घर में बैठ के खा नहीं सकै छी? नहीं करै छियै काम धाम हम। जाओ दोसर अंगना जाओ, दोसरे जन से काम करबै। एना कैला बजै छ चढ़ल बढ़ल जका हो? सब दिन तऽ तू काज करिते छलह। आब बंद कऽ देली, आब हमरा काम करे के जरूरत न है। आँय कोनो लॉटरी वाटरी लागि गेलो की? हाँ मालिक, मरलहवा बाप के खजाना हाथ लगलै या तैला ही फूल के 3 मान भेल। हम पूछे छियै जे एते कैला बोले है? आँय हम बतिया रहल छी दुनू कोई ना। आरो नाटक कैला करै छै? कदबा भेल है, चलबे तऽ चल दुनू प्राणी आ रोपि दिए खेत। हम ओते बात नहि बुझै छी। हमरा अपना कनिया से बतिया पड़ते। हम बतिया बतियाबऽ बतियाबऽ। रुको। है बतियाती कथी? काम दूरा पर चल के आलिए तऽ कथी बतियाई हम? आय मालिक चलथिन अपने, हम सब आबै छी रोपा के लागी। चलू दुनू प्राणी मिल के रोपनी करै छी, जे कुछ तऽ भऽ जायत। हाथ पर हाथ धऽ के जे बैसल छी ताहिसँ की पेट आ मुँह चलत? जाओ ना मालिक, कथी दुनू गोरा के झगड़ा देखै छी? काम से मतलब राखू ना, जाओ। हमर मुँह कथी तकै छी? जाओ सबके कहि दियौ आ सब जन ओटिया का चलू लऽ कऽ। ठीक छै, हम चलै छियौ आ जल्दी आबऽ तू सब, बुझलह? आ हँ, एगो समस्या रहै हो तोरा सबके, जाहू के समय तोरे रहै छ आ आबहू के समय तोरे रहै छ, बुझलह ने? हमरा टेंशन नहि दिहा, अबिहा जल्दी। हे बिल्टौआ, हे जल्दी आबिहा बौआ। हाँ मालिक जाउ ना, अबै छी अखने। अच्छा ठीक ठीक। देखै छियै मालिक के अहाँ पर विश्वास नहीं है। आइए एहि टोल समाज में एहने विश्वास बनेने छी अहाँ। धत। देखी तऽ सबके खेत में धान रोपा गेलै, हमरा खेत में बजर खसुआ बिछन खसा देलकै आ मरकी वाला कते मरे लए गेलै, किया नहि गेलियै? ओकरा खेत में तऽ वएह ट्रैक्टरो चलै छै। जाइ छियै रमौल वाली के कहबै 10टा जन आनि कऽ हमरो धान रोपा देतै। देखै छौ दूर दूर तक कोई नजर नहीं आबै। अते नीक से कहलिए दू दू बार जाकऽ जे हे बौआ जल्दी अबिहा जल्दी अबिहा। स्वाइत कहै छै कि अखाड़ में जन बनिहार सब फूलि कऽ तुम्मा भऽ जाइ। खेत में हम बिया छिड़िया देलियै, जे आबि कऽ रोपतै, लेकिन दूर दूर तक नजर नहि अबै छै। ई सब एते अपने टाइमसँ आ जेबो करतै अपने टाइमसँ। जनसँ हम परेशान छी, केना खेत रोपाइत से ठेकान नहि है। बाप रे बाप। झटका आरि कऽ चलू ने। अहाँ जल्दी से चलू ने। अपना पछुआ आयल रहतौ दोसर के उगतौ। अच्छा आबि गेल ह? हाँ मालिक आबि गेली, जहिना टाइम से कहली तहिना टाइम से आबि गेली। बाहर जमाना इहे आबऽ के टाइम है तोरा सबके। नहि एक दिन के समय रहे जौन के बजाबऽ नहीं जाय पड़े। केहन बात करै छी मालिक, टाइम पास नहीं करू ना। हे मुँह कथी तकै छी, खेत में हुलै जाय जाउ ना। लागा लागा जल्दी लागा, ई पूरे खत्म करऽ के आय। हम पूछै छी जे खेत में लिपस्टिक लगा के आबऽ कोन काज छलै? आँय बेसी नहीं बाजू तऽ। बेसी नहीं बाजू, हुलू ना। ए कनिया सब हुला ने खेत में। चल दीदी। तऽ कपड़ो सरियाती तब ना जातै। कपड़ो सरियाते हमरा सब कहाँ सरियाबऽ पड़े हैं? हम सब तऽ पहनली ओढ़िए विदा भऽ गेली। नहीं बाजू ने तो खेते में अखने गोति देब हम अहाँके। हम छोड़ि देबै जेना, जाउ ना। देखी देखी तो कनिया सब केना सरियेलकै। हेबे है हमर घरवाली भुटारी। बाप रे बा, हम तऽ परेशान भऽ गेल छी। जौन ढौआ फेकला पर कहै छै जौन हम नहि एबो। बिलटौआ हे रमल वाली कनिया कते कोने में घुसियाल रहै छै, इम्हर आबऽ ना। बिलटौआ गे दैया गे दैया, दुनू घर वाला घरवाली के पत्ता नहि छै घर में। कथी करू, कतऽ जाउ आब हम जौन ताकै लए? किछो नहि हमरा फुराइया। केकरा खोजै छियै? हम बिलटौआ के तकै छियै आ ओकर कनिया के। बिलटौआ अहाँके हाथ लागत? बिलटौआ तऽ गेल मालिक के खेत में सब जन बनिहार के लऽ कऽ धान रोपऽ। हमर धान नहि रोपेतै एहि बेर? अब से बात तऽ बिलटुए कहत अहाँके। से तऽ अहाँ ठीके कहलियै, तकबै ने तऽ भगवान भेट जेतै, मगर जन आइ काल्हि नहि भेटै छै, की कहू। कनिया जल्दी जल्दी हाथ चलाब। ला जानै छलियै सुनै छलियै रोपै छलियै धान, आ मने मन विचारै छलियै जेबै बाबा धाम, बोलबै रामे राम रामे राम हो राम, बाबा हो बिराजै ओरिया देश में। गे मर्दावा कहाँ है? ये दीदी अहाँ के घर वाला के नाटक हम की जान गेली। निर्लज्जा बैठ के ओय खैनी लगबे, एकरा लाज बीज है या करती कि नहीं? आय गे फुलकुमारी कन्या आ ओनी तो छोड़े देलक बकरा न दीदी, होया ध्यान सब देलियै। हा बिछन के गेदे आगे गेदे हे बिछन धरे कथी कात में सरिया। लाउ दीदी हेनी। भकली सब कोनो करम के न है। लाबा बिछन लाबा। लू दीदी। आइए दीदी, अहाँ सब कते बात पदैले छियै? काम करे आयल छी कि बात पदाबे आयल छी? देखू तऽ हम कते रोप लेलियै, अभी अहाँ उहे छी। तोहर बाप तोरा बेसी सिखैले हो काम करऽ के, हमरा नहीं अबैया करऽ, तऽ जेहने होइया तेहने करै छी ना। दीदी हमरा लेखा जन न मिलत, बुझली? हाँ रोप रोप बात पदौनी ले, लेकिन एना सूखा सूखी रोपऽ में मन नहीं लगे। तो कथी चाही? गीत गो ना। अहीं के आबी हबे दीदी, गाउ ना। जा जा अते दूर में नहीं ने रोप, कनी नजदीक कर ना। नजदीक मालिक ठीक है, नजदीक कर कनी, बहुत दूर होइ छ। अभी ऐसे क्यों हम रोपता है तो? आइ रो बिलटौआ, ई खैनी एतऽ लगा कऽ तू की कर रहल छी? कि काम करबे बैठा आयल छी एहिठाम? मालिक अहाँके काम से मतलब हवे कि हमरा बैठला से उठला से मतलब हवे? आँय ओइ कोढ़ियावा के काम धंधा करे के मन नहीं करी है। देखो सब काम कर रहल छै, ई आ बैस के खैनी लगा रहल है। हाँ, मौगी कमाते आ ओकरा बैठ के खियते। ओहिला तऽ कहली नुआ झूला साया पहिर ले, चूड़ी तूरा घर में हम बहरा कमाबू आ खइए। तऽ ठीके कहल कि छोड़ि दियौ ना मालिक, हम सब कऽ लेबै। दीदी अहीं छी जे ओकरा छोड़ दै छी। हमर घर वाला रहथिन तऽ थाल में गोत गोत के हे रह दियौ, हम न बुझै छी अहाँ साथे कथी होइया से। बहुत दिन घर वाला अहाँ के एतेक पिटलक। गे माय गे माय, तऽ तू घर के बात बाहर ले हे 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 झगड़ा करे ला दीदी, ये माय गे छोड़ देखे ना, देखी तऽ घर के बात केना बाहर ये माय गे गाय गाय मौगी सब गाय धान रोपे अइली कि झगड़ा करे अइली अहाँ सब? के तऽ देखे नहीं घर के बात बाहर ललकै। आय कैला बजी छै, चुप ना। रोपनी कर रहल छै कि ये पिटा पिटी कर रहल छै? के तो या तो अपने सब कैला झगड़ा कर छी, सब एकरा चक्कर में भेलै, एकरा वजह से अपनी के झगड़ा होय छै। एकरा धोके थुरबे ना गाय ये माय गे माय गाय ये माय गे ये माय गे माय गाय गाय मौगी सब गाय के झगड़ा कैला तू सब आ मारै छै हमरा गाय ये माय गे माय बाबा भगवान गाय ये बात बुझ लगे ये चोटिया ही सब गाय जा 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 बा धोछिनिया सब अपना में अपना जे है से बज जाइ छै आ मार आबै छै हमरा। झगड़ा मार कैले तो दुनू, हम कथी कैलियो? अहीं के वजह से भेल। तो हम निकालियो बाजला बीच में? के कहलकै अहीं के वजह से ने, बीच में तो अहीं के पकड़ रहलिया गा। गदया गदया मर्दवा के गोत देबे, मर्दवा के मार देबे, तोही दुनू बजी छै, हम कथी बजलियो? बाप रे बा, अहाँ के मर्दवा आइयो करियै भैया ना देखाय आवे झगड़ा होय है। तू घर के बात ना कते सुंदर तऽ होइए होबा ने दह। जाके छोड़ा दियो ना। चुप कनिया, तू जा, हमहूँ मजा लै छी तहूँ ले जा। मार मार कह दै छी तोरा सबके कात भाजो। हमहूँ कह दै छी तू कात हो जो। नहीं नहीं झगड़ा पसार लै कि ई सब लागि गेल हमरा पर। कहा तऽ बड़की कनिया कथी कथी कनिया झगड़ा के जड़ छ तू। ई दुनू अपने बाप देख देख कनिया कनिया हे नहीं करो नहीं करो नहीं करो, हे छावा अगर छोड़ावा ना मारते बाप रे बाप। जाके छोड़ा आब से नहीं है तऽ बाप रे बाप करै छी। देखे नहीं छी एकदम बाप रे, धान रोपायल छै कि झगड़ा करायल छै। अरे गधा छोड़ो ना ओकरा, आइ केना के हम जइयै ओहिमे। देखी तऽ हँसि के कते मजा लै छै, देखै छियै अहाँ? ई गधा के कोनो टेंशन है? अहाँ भी अहाँ भी ने टेंशन देबो छी। अहाँ गधा छी, हमरे टेंशन दै छी, अहाँ हमरा टेंशन ए अहीं टा के खेत है? हैं खेत है हमर खेत, ओहने रहते ओहिना रहो चाहे किछो रहो, हमरा कोन मतलब। ए ढौआ तीरने जे ढौआ ढौआ तीर के जन के लेने छी, बुझलियै बात? हम तऽ झुटका फेकै छियै, झुटका। जाओ तीरू लाओ जन के, हमरा लेल बेसी स्टाइल नहीं देखाओ, छमक छमक के बेसी। ए छोड़ तू सब घर में मुड़ी काट देबो तोरा हम। कार के हम मतलब इहो करी क्या तेहने ना है, घर के बात है बोन में बात है धोतिया ई बोन के बात वाला बोल लगे लगे दुश्मन के बीच में तू ना पकड़। मतलब इहो करी क्या तेहने ना है, घर के बात है बोन में बात है धोतिया ई बोन के बात वाला बोल ए दुश्मन के बीच में तू ना शांत अबे जाय जो। की भेल समय भऽ गेल जे बजा लेली? भऽ गेल, आइ के झगड़ा खत्म। बड़ नीक लड़ली अहाँ सब। जोरे बदर खसुआ बात 1 बाजि गेलै। 1 बाजि गेलै, एक दिन के काम बचलै ने, आबै जाय ने कनिया सब, ककरो चोट नहि लगला? ना भैया न लगली चोट। ठीक छी ना? ओ काल्हो के अपना सबके बहिन पाइ गेलौ। सार मालिक जानो। ए मालिक, आइ के काम आबै से आगा ने ससरत। समय भऽ गेलै, ए मारऽ चाहै छ हमरा तू? हैं ढौआ फ्री में आबै है। समय भऽ गेल मालिक, आ बिहान रोपि देब जे बचलै से। आ हम सब जाइ छी। चलू चलू बाहर हथ रे कनिया। ई कोन बात भेलै? अहिरे जा। हे भगवान, केना हमर खेती हेतै?